नमस्कार, पुटी समाचार में अपने सब अछि। हम सपना समाचार शुरू करी। रेल सेवा आइ सँ भंगा बिजलपुरा धरि विस्तार भेल मुख्य प्रसंग। नेपाल के एकमात्र रेल सेवा नेपाल रेलवे आइ सँ महोत्तरी के भंगा बिजलपुरा धरि सेवा विस्तार केलक अछि। भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री प्रकाश ज्वाला रवि दिन एक कार्यक्रम के बीच रेल सेवा विस्तार उद्घाटन 35 किलोमीटर धरि रेल सेवा संचालन में रहल छल। आइ सँ 17 किलोमीटर दूरी थप भऽ कऽ 52 किलोमीटर के दूरी में रेल सेवा संचालन में आयल अछि। गत जेठ 18 गते थप 17 किलोमीटर भाग के लीक निर्माण कऽ कऽ भारत के IRCON company limited Nepal railway company के हस्तांतरण केने बाद ई क्षेत्र में रेल सेवा आइ सँ विस्तार भेलै। जनकपुर जयनगर रेलवे थप भएको गोर्खा बिजलपुरा खण्ड, यो खण्डको उद्घाटन सम्माननीय प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डको भारत भ्रमणका क्रममा उच्चस्तरीय भारत भ्रमणका सिलसिलामा 2080 जेठ 18 गते नेपालका सम्माननीय प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड र भारतका महामहिम प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीले संयुक्त रूपमा भव्य समारोहका बिचमा समुद्घाटन गर्नुभयो र त्यो समारोहमा म स्वयं सहभागी पनि थिएँ। त्यो भ्रमण टोलीको सदस्यको हैसियतमा मलाई त्यो बेला गर्व अनुभूति भएको थियो र यो रेलवे सेवा आज हामीले यो पवित्र भूमि, यो पुण्य भूमि सीतापुर भव्यमा सुरु गरिरहेका छौँ, शुभारम्भ गरिरहेका छौँ। त्यस कारण चाहिँ यो अत्यन्त महत्त्वपूर्ण अवसरमा फेरि पनि एम्हर करीब 20 वर्ष के बाद गाम में फेर से रेल सेवा संचालन में एलाक बाद अपन सबके खुशी के सीमाना नहीं रहल भंगा नगर पालिका के मेयर संजीव कुमार शाह जानकारी देलनि। ओ भंगा बिजनपुरा में रेल सेवा संचालन भेलाक बाद भंगा नगरवासी में निके उत्साह देखल गेल सेहो जिक्र केलनि। नगरपालिका भीतर रेल सेवा संचालन भेल संगे काल्हि के दिन में भंगा नगरपालिका औद्योगिक कॉरिडोर के संभावना बढ़ल मेयर शाह के कहब सेहो रहल छल। ब्रॉडगेज 2 रेल सेट चैत 19 गते 2078 साल से संचालन में आयल छल। शुरू में दुनू रेल जनकपुर से जयनगर जाय आ आबि कऽ दैनिक 2 बेर सेवा दैत आयल में बीतल वर्ष अगहन से दिन के 2 बेर एनाइ आ जेनाइ केने बाद 4 बेर रेल सेवा दैत आयल अछि। आब काल्हिखन सोम दिन से फेरू थप सेवा विस्तार कऽ कऽ दैनिक दुनू रेल 3 बेर आब आ जाय कऽ जमा 6 बेर रेल सेवा प्रदान कयल जाइत नेपाल रेलवे के महाप्रबंधक निरंजन झा जिक्र केलनि। मुदा अखन धरि भंगा स्टेशन धरि दिन के 1 बेर अर्थात भिनसर आ साँझ में ओम्हर से घोरब मात्र कार्यक्रम रहल अछि। अवैध रूप में बालुवा उत्खनन केने 6टा सवारी साधन के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। शनि दिन दोपहर इलाका प्रहरी कार्यालय महेंद्रनगर धनुषा से खटल प्रहरी टोली छिरेश्वरनाथ नगरपालिका 7 औरही नदी आ वार्ड नंबर 8 में रहल जलाद नदी में अवैध रूप में बालुवा उत्खनन कार्य में संलग्न रहल 6टा ट्रैक्टर सबके नियंत्रण में लेल गेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक वेद प्रसाद गौतम जानकारी देने छनि। प्रहरी औरही नदी से ज 1 त 8503 नंबर के बालुवा लोड ट्रैक्टर ना 6 त 5643 नंबर के बालुवा लोड ट्रैक्टर नियंत्रण में लेने त अहिना जलाद नदी से ज 1 त 5132 नंबर के खाली ट्रैक्टर आ ज 1 त 4477 नंबर के बालुवा लोड ट्रैक्टर अहिना प्र 03001 त 6323 नंबर के बालुवा लोड ट्रैक्टर आ ज 1 त 6367 नंबर के बकेट सहित ट्रैक्टर के नियंत्रण में लेल गेल अछि। अहिना एहि संबंध में थप अनुसंधान अखन भऽ रहल प्रहरी जानकारी देलक अछि। काठमाडौँ जिला अदालत संचार सचिव कृष्ण बहादुर राउत भाटभटेनी सुपर मार्केट के संचालक मीन बहादुर गुरुङ सहित 17 गोटे के थप 5 दिन हिरासत में राखल लेल अनुमति देलक अछि। बालवाटार के सरकारी जगह हिना मीना में हिनका सबके अदालत थप 5 दिन हिरासत में राखल लेल अनुसंधान करबाक लेल प्रहरी के थप 5 दिन के म्याद देलक अछि। एहिसँ पहिने सेहो अदालत पहिल बेर 7 दिन, दोसर बेर थप 7 दिन आ तेसर बेर 5 दिन हिरासत में राखि कऽ अनुमति देने अछि। एहि संगे नियंत्रण में रहल सब में कुल 19 दिन हिरासत में हिनका सबके राखल गेल अछि। भारतीय राजदूतावास काठमाडौँ रवि दिन नेपाल के विभिन्न जिला के स्वास्थ्य आ शिक्षा के क्षेत्र में काज केने विभिन्न संघ संस्था के 34 टा एम्बुलेंस आ 50 टा स्कूल बस उपहार स्वरूप प्रदान केलक अछि। शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्री अशोक कुमार राय के उपस्थिति में नेपाल के लेल भारत के राजदूत नवीन श्रीवास्तव ई एम्बुलेंस तथा स्कूल बस के चाबी हस्तांतरण केने छनि। कार्यक्रम में विभिन्न जिला के नगरपालिका के मेयर, गाउँपालिका के प्रमुख, लाभग्राही संस्था के प्रतिनिधि, राजनीतिक दल के प्रतिनिधि, नेपाल सरकार के पदाधिकारी, समाजसेवी आदि के एहि समारोह में उपस्थिति सेहो देखल गेल छल। नेपाल के स्वास्थ्य तथा शिक्षा क्षेत्र के उच्च प्राथमिकता के ध्यान में रखैत भारत सरकार सन् 1994 से एम्हर भारत सरकार के स्वतंत्रता दिवस आ गणतंत्र दिवस के अवसर में नेपाल के विभिन्न क्षेत्र के लाभग्राही संस्था सबके एम्बुलेंस तथा स्कूल बस उपहार स्वरूप प्रदान करैत आयल अछि। समारोह में बाजल राजदूत श्रीवास्तव ई एम्बुलेंस तथा स्कूल बस के हस्तांतरण स्वास्थ्य तथा शिक्षा के क्षेत्र में पूर्वाधार विकास कर नेपाल सरकार के ने प्रयास के थप मजबूत बनाबऽ लेल नेपाल भारत विकास साझेदारी कार्यक्रम अंतर्गत भारत सरकार के लंबा समय से परंपरा रहल जिक्र केलनि। ओ ई कार्यक्रम भारत आ नेपाल बीच के मजबूत विकास साझेदारी के एकटा अंश के रूप में समेत रहल जानकारी देने छनि। यह अवसर में अपन बात रखने मंत्री राय भारत सरकार के सहयोग में नेपाल में जारी विकास परियोजना के सराहना केलनि। ओ ई परियोजना दू देश बीच के जनता जनता बीच के संपर्क आ त्रिपक्षीय संबंध के निरंतर सिद्ध बनबैत आगा बढ़ब जिक्र केलनि। ओ सहयोग स्वास्थ्य तथा शिक्षा सुविधा के सिद्ध बनाबऽ नेपाल के ने प्रयास में मदद देव संगे एहन सुविधा के सहज भौतिक पहुँच के सहजीकरण कर भारत सरकार करैत आयल निरंतर सहयोग के एकटा हिस्सा के रूप में रहल जानकारी देने छथि। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से नुका छुपा कऽ अवैध रूप में बाहर देश ल जा रहल सोन तथा हीरा सहित एक गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। 770 ग्राम सोन आ डायमंड सी प्लस 54 ग्राम 75 मिलीग्राम सहित नेपाली देश के ऑस्ट्रेलियन नागरिक 55 वर्षक अभ्या विश्वकर्मा के शनि दिन दोपहर प्रहरी नियंत्रण में लेने अछि। मलेशियन एयरलाइंस के उड़ान मार्फत काठमाडौँ से मलेशिया होइत ऑस्ट्रेलिया जाय लागल हिनका त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल के प्रस्थान हैंड बैगेज चेकिंग एरिया में तलाशी कयल गेल समय ओ बोकने झोरा भीतर अवैध रूप में नुका छुपा कऽ भंसार छली कऽ कऽ बाहर देश दिस ल जा रहल अवस्था में ई सोन तथा डायमंड भेटल जानकारी देल गेल अछि। संगे एहि संबंध में प्रहरी थप अनुसंधान अखन कऽ रहल अछि। प्रतिनिधि सभा के सभामुख देवराज घिमिरे शिक्षा क्षेत्र के विकास मार्फते देश के विकास करऽ पड़त जिक्र केलथि। रवि दिन काठमाडौँ में आयोजित कार्यक्रम में सभामुख घिमिरे एहिसँ पहिले शिक्षा क्षेत्र के उचित विकास होब नहि सकल कारण से देश पाछा पड़ल कहैत शिक्षा क्षेत्र के विकास मार्फत देश के विकास करऽ पड़त जिक्र केलनि। शिक्षा आ शैक्षिक जनशक्ति के ठीक ढंग से विकास कयल गेल तऽ देश सब अखन अधिक आगा पहुँचल हिनकर कहब छल। ओ व्यवहारिक आ गुणस्तर शिक्षा के आवश्यकता अपरिहार्य रहल सेहो उल्लेख केने छलथि। वस्तुमा उच्च अनुभव हासिल गरेर त्यस्तो विद्यालय जसले त्योदेखि अनि नमुना प्रस्तुत गर्ने विद्यालयलाई पढाउने। कार्यक्रम में उद्योग वाणिज्य महासंघ के अध्यक्ष चंद्र ढकाल शिक्षा क्षेत्र में देखल गेल मुद्दा सबके संबंधित निकाय के लजाई महासंघ आवश्यक भूमिका निर्वाह करत जिक्र केलनि। सम्बन्धित निकायमा चाहिँ लग्नको लागि एउटा चाहिँ निजी क्षेत्रको छात्र सङ्गठनको चाहिँ एउटा अध्यक्षको हैसियतले यी इस्युहरूलाई सम्बन्धित ठाउँमा चाहिँ लग्ने कुरालाई म चाहिँ यहाँ एउटा प्रतिबद्धता चाहिँ जनाउन चाहिँ चाहन्छु। र आदरणीय गुरु जुन अघि भर्खरै मैले उनीहरूले जुन जुन उहाँले चाहिँ उचाइ गर्नुभयो, उहाँको शिक्षा क्षेत्रमा धेरै नै भन्नाले चाहिँ ठुलो कन्ट्रिब्युसन चाहिँ रहेको छ। उहाँहरू जुन आज चाहिँ यो पुरस्कार चाहिँ लिनुभएको छ, उहाँहरू सबैजनालाई म धेरै धेरै बधाई दिन चाहन्छु। एहि कार्यक्रम में विभिन्न कॉलेज सबके सम्मान सेहो कयल गेल छल। सहकारी में बचत कयल गेल रकम फिर्ता के मांग करैत सहकारी पीड़ित सब काठमांडू में प्रदर्शन केने छनि। रविदिन काठमांडू के बानेश्वर में पहुंचकर सहकारी पीड़ित बचतकर्ता सब महासंघ संघर्ष समिति बचतकर्ता के रकम फिर्ता कर नहीं सकल त सहकारी फरार रहल संचालक के कार्रवाई कर बचतकर्ता के समस्या जल्दी समाधान कर संचालक के राजनीतिक संरक्षण बंद कर कहैत प्रदर्शन कयल गेल अछि। अपने सब गोटे बचत केने लाखों रकम सहकारी के संचालक हिनामिना केने आ फिर्ता मांग गेल में नहीं देने पीड़ित सबके आरोप रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। रवि दिन सोन के दाम घटल अइ त चांदी के दाम स्थिर रहल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार सोन के दाम तोला के 300 रुपया से घटल अछि। रवि दिन छापावाल सोन प्रति तोला 1,12,200 आ तेजाबी सोन 1,11,650 रुपया निर्धारण कयल गेल अछि। अहिना शुक्र दिन छापावाल सोन प्रति तोला 1,12,500 आ तेजाबी सोन के दाम 1,11,950 रुपया में कारोबार भेल छल। रवि दिन चांदी के दाम शुक्र दिन जकाँ मूल्य में एखनो कारोबार भऽ रहल अछि। रवि दिन चांदी प्रति तोला 1,480 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिकी राज्य अलास्का में भूकंप के तेज धक्का गेल अछि। भूकंप के तीव्रता 7.4 रेक्टर स्केल रहल अछि। अमेरिका के सुनामी वार्निंग सिस्टम सेहो अलर्ट जारी कयल गेल अछि। तऽ यूनाइटेड स्टेट्स जियोलॉजिकल सर्वे के अनुसार भूकंप के केंद्र जमीन से 9.3 किलोमीटर के गहराई में रहल छल। भारत के उत्तर प्रदेश में हाई टेंशन लाइन में भिड़ला से करेंट लागि कऽ 5 गोटे बोलबम यात्री के मृत्यु भेल अछि। बोलबम यात्री सब चढ़ल गाड़ी विद्युत के हाई टेंशन लाइन के तार में छुला से करेंट लागि कऽ हिनकर सबके मृत्यु भेल बीबीसी हिंदी जानकारी देलक अछि। उत्तर प्रदेश के मेरठ जिला के रानी चौहान गांव में बीतल राति 8 बजे दिस भेल घटना में 10 गोटे घायल भेल मध्य इलाज के क्रम में 5 गोटे के मृत्यु भेल अछि। अहिना अन्य 5 गोटे घायल सबके इलाज अखन भऽ रहल अछि। संगे काल्हि आ परसू खन भारत के मुजफ्फरपुर जिला में भेल अलग अलग गाड़ी दुर्घटना में सेहो 4 गोटे बोलबम यात्री के मृत्यु भेल छल। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मंगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।